लेकिन वैशाली में जहाँ खायब भात दालि तरकारी से तो नहि कथी मिलत। बैसारी माने नहीं हम कहाँ मिलत। दे कमाए बा बा हाँ, हमर घर वाला तऽ देह दुन के कमाई है हाँ, हमरा घर वाला के नहि शौक है जे गाँव में रहे तऽ अहाँके किया कम- कर्जे भरजे दुआरे तब ने। भैया तऽ आइ तक हमरा बोले नहीं है। हाँ, अहाँ तऽ केना भैया पटर ने पटर बोलै छी? भैया ने बजै हम चलि जाउ भैये लग रहब। हाँ तऽ बुझलहुँ? अभी नहि कमाइ छी तऽ एते धमकी दै छी हमरा। हमरा बस के बात नहि छी, हम तऽ सीधा भाइयो के कहि देलहुँ हँ जे बैसा कऽ हम नहि देब खाइ लए। हाँ तऽ ज्यादा टेंशन नहि लू ना, हम अपने खुद कमाए लगबै। हाँ तऽ जाउ ने कमाबू ने। अपने कमाएबै अपने कमाए मालिक कऽ कला दैतियै। हम भारी पड़ै छी ना, हम हाँ, भारी तऽ छी ना। कमाए कऽ कऽ दैतियै तखन थोड़े ने कहितहुँ। हाँ हाँ यौ तऽ खाउ आब गऽ। एना जे बेइज्जत करबै तऽ कमा के अहाँके करब दे ने देब। बेइज्जत। अब अहाँके दे बेइज्जत देब। करब ने हाँ। जाइ हमरा छियै की हाँ अथी तऽ जाइ छै? छी हम अपने खाता खोलि कऽ पैसा अपने छै, पैसा पठेबै कि नहि पठेबै अहाँ? हाँ हाँ तऽ एतऽ की सबक छै, नन्ने छियै से कहिया देबै पैसा लोकके? कहलहुँ जे यौ नन्ने जाउ भाय यौ, कथी से तऽ नहि भेल अहाँ ओते, ओ भरि दिन खाली घुमैत रहै छै, टंगेली दैत रहै छै। हाँ तऽ हमरा बसके बात नहि छी जे हम बैसा कऽ खुएबै, ठीक छै ने? अहाँके एतेक अथी लगैए ने तऽ अपने पास बजा लिअ आ तकर बाद अपने पास राखि कऽ खुएबै। हाँ चलू ठीक छै, फोन राखू, दिमाग खराब खाली कऽ देलक टुनकी वाली। तऽ ई टुनकी वाला सब भजिया खाना दू तऽ खाना खाइ लए घर याद आयल। हाँ हाँ तऽ भूख पूरा लगतै दिन तऽ हम फाइ करैत रहै छियै। तऽ भूख जखनी लगतै तखन नहि एबै। नहि बनेलियै, अहाँके जखन भूख लागत कथी ला नहि तखन बनेलियै? अहाँके बापक नौकर थोड़े ने छी जे हम बना कऽ ये अहाँके देखिए दी। माने हम हाँ? अहाँके माने हमर नौकर हो गेलियै। है ने, अहाँ बस खाली खाउ आ भाय कमाए। हाँ? माने हम घर हर समय घरे में रही। हाँ तऽ बैसारी मे नहि छै चले वाला, बुझलहुँ ने? बैसारी मे हाँ तऽ हमरा सोचबै भूख जखनी लगत हम एबे हम करब। नहि मिलत खाइ लेल, जाउ अपन नहि कमा मिले धमाउ। कोनो अहाँ भैया के कमाए खाइ छी। कमेबै एते बोलू धमेबै नहि। अच्छा भैया के कमाइ खाइ छी, नहि कमेबै धमेबै तऽ कतऽसँ माने यौ? कनको हाँ? घूमे ला चलि जाइ छै तऽ बस अहाँके पहाड़ टूटे अहाँ लगे। कतहु जाउ ने घुमै लेल, हमरा कोनो मतलब ओहिसँ नहि यऽ, बुझलहुँ? लेकिन वैशाली मे जहाँ खायब भात दालि तरकारी से तऽ नहि कथी मिलत। बैसारी माने नहि हम कहाँ मिलत। दे कमाए बा बा हाँ, हमर घर वाला तऽ देह दुन के कमाइ यऽ। हाँ, हमरा घर वाला के नहि शौक यऽ जे गाँव मे रहए। तऽ अहाँके किया कर्जे भरजे दुआरे तब ने। भैया तऽ आइ तक हमरा बोले नहीं है। हाँ अहाँ तऽ केना भैया पटर ने पटर बोलै छी? भैया ने बजै हम चलि जाउ भैये लग रहब। हाँ तऽ बुझलहुँ? अभी नहि कमाइ छी तऽ एते धमकी दै छी हमरा। हमरा बसके बात नहि छी, हम तऽ सीधा भाइयो के कहि देलहुँ हँ जे बैसा कऽ हम नहि देब खाइ लए। हाँ तऽ ज्यादा बुझलहुँ? टेंशन नहि लू ना, हम अपने खुद कमाए लगबै। हाँ तऽ जाउ ने कमाबू ने। अपने कमाएबै अपने कमाए मालिक कऽ कला कऽ दैतियै। हम भारी पड़ै छी ना, हम हाँ भारी तऽ छी ना। कमाए कऽ कऽ दैतियै तखन थोड़े ने कहितहुँ। हाँ हाँ यौ तऽ खाउ आब गऽ। एना जे बेइज्जत करबै तऽ कमा के अहाँके करब दे ने देब। बेइज्जत। अब अहाँके दे बेइज्जत देब। करब ने हाँ। जाइ हमरा छियै की हाँ अथी तऽ जाइ छै? छी हम अपने खाता खोलि कऽ पैसा अपने छै रखबै। रुपैआ छै कते जे हम अहाँके खुआएब बैसा बैसा भैया कऽ? हमरा बोलत तब हम कुछ बोलब अहाँ हाँ तऽ कथी कहलहुँ तऽ तहन अहाँ जाउ गार्जियन। भैये लग, एतऽ नहि छै अथी। हाँ तऽ कैला हम भैया लग बुझलहुँ? जायब अपन दोस्त एतऽ के। नहि यऽ होय वला। हाँ तऽ दोस्त के साथ जेबै। हाँ तऽ जाउ दोस्ते के साथ, भरि दिन दोस्ते के साथे रहिते छी। हाँ तऽ खाना नहि आब बनेबै ने? नहि नहि ने नहि बनेबै बनायब, चल दोस्ते तऽ ओहिठाम ठीक है, खा अहाँके जे करैके हाँ करू, हम जाउ अपने ने। जेबै कमा हाँ के। तऽ अहाँके जे करैके से करू, हमरा धमकी नहि दिअ जाउ।